खत्म हो लगै छै तऽ सभ्यता अकेलापन के पीड़ा में समाप्त हुअ लगै छै। अगर गाछ लगेबाक हुए तऽ एहन गाछ लगाउ जे ओकर फल में मिट्टी के स्वाद आवे। मंच पर आसीन मुख्य अतिथि बिहार सरकार के पथ निर्माण मंत्री श्री नंद किशोर यादव जी, हमारे प्रमुख अतिथि श्री प्रभात झा जी, दिल्ली कोर कमेटी के अध्यक्ष श्रीमती कुमकुम जी, श्रीमती इंदू जी, महाबल मिश्रा जी और मैथिल समन्वय समिति मुंबई के अध्यक्ष हमारा अग्रज श्री प्रेमचंद झा जी, सभा में उपस्थित दिल्ली, मुंबई तथा देश के समस्त क्षेत्र से आयल मैथिलगण, हम सबके वर वधु परिचय सम्मेलन द्वितीय में मैथिल समन्वय समिति के तरफ से हम सबके हम स्वागत करै छी। मिथिलाक साहित्य, मिथिलाक इतिहास काफी गौरवशाली रहल अछि। हजार साल के पराधीनता के बावजूद मिथिला के साहित्य, संस्कृति और सभ्यता में अक्षुण्ण मात्र परिवर्तन नहीं भेल अछि। एकर मूल कारण देश के विभिन्न भाग में हर युग में कोनो न कोनो एहन महापुरुष अबैत गेला जे मिथिला सभ्यता के हमेशा संरक्षण दैत रहल छथि। लेकिन आजादी के बाद और स्टेट के डिवीजन के बाद सोशल एंड पॉलिटिकल चेंजेस के वजह से, एग्रीकल्चर इकोनॉमी के डाउनफॉल के वजह से, जेना शुगर मिल, जूट मिल के बंद भेला के वजह से मिथिलाक economy day by day decline करैत गेल। तकर फलस्वरूप जय मिथिला में कहल जाइ छलै उत्तम खेती मध्यम वाण निकृष्ट चाकरी भीख निदान, ओहि मिथिला के लोग गुजर बसर के लेल समस्त देश में माइग्रेट करैत गेला। जय मिथिला में गंगा नदी के क्रॉस केनाइ वर्जित छलै, ओहि मिथिला के लोक जीवन यापन करे के लेल अपन खेत खलिहान दलान आंगन छोड़ के शहर के झुग्गी झोपड़ी में बसर करऽ लगला। लेकिन तैयो अपन सभ्यता और संस्कृति के बचबे के लेल मैथिल हर शहर में छोट छोट संस्था अपन सभ्यता और संस्कृति के बचावे के लेल खोलैत गेला। इवन मुंबई में सेहो, मुंबई और दिल्ली में सेहो बहुत तरह के मैथिल संस्था अछि जेकि सांस्कृतिक कार्यक्रम अपने सब करैत रहै छियै, लेकिन आपस में कोऑर्डिनेशन के कमी छै। एहि वजह से हम सब पिछला साल बिहार भवन न्यू बॉम्बे में बैसल छलहुँ, धीरज भाई सेहो छलथि, 10-12 मैथिल बैसल छलहुँ और हम सब निर्णय लेलहुँ किएक नहि एकटा एहन संस्था बनायल जाय जे हर मैथिल संस्था के बीच में समन्वय स्थापित कराए, हर मैथिल के प्रोटेक्शन दिया। वरिष्ठ साहित्यकार श्री राजकुमार झा जी के प्रपोजल पर मैथिल समन्वय समिति के निर्माण भेल वर्ष 2016 में, जाहिमे 11 बहुत सारा ऑब्जेक्टिव छलै जकर की चर्चा हमर सबके अध्यक्ष श्री प्रेमचंद झा जी केलथि, जकर की हम रिपीटेशन नहीं करऽ चाहै छी। माइग्रेशन के बाद, पलायन के बाद और सभागाछी के डिक्लाइन के वजह से प्रवासी मैथिल में काफी प्रॉब्लम स्टार्ट भेलै मैच मेकिंग के लऽ कऽ शादी ब्याह में। एहि के वजह से दहेज प्रथा सेहो चरम सीमा पर पहुंच गेलै। हम सब मैथिल के मैच मेकिंग में केना केना सिम्प्लीफाइड होय प्रोसेस, ओहिके लेल हम सब सबसँ पहिल कार्यक्रम वर वधु परिचय सम्मेलन के प्रारंभ केलहुँ। एंड वर वधु परिचय सम्मेलन is right now the flagship agenda of Maithil Samanvay Samiti. ओकर सफल कार्यक्रम भेला के बाद ओहि कार्यक्रम में छलथि बॉम्बे से अमरनाथ जी आयल छलथि और केशव जी आयल छलथि, ओ सब काफी इम्प्रेस भेलथि और ओहि दिन ओ सब प्रपोजल देलथि किएक नहि हमसब ई कार्यक्रम हमसब दिल्ली में करी और हमसब दिल्ली में एहि कार्यक्रम में आयल छियै। एहि आयोजन से हमसब एतेक मोटिवेटेड भेल छी, बहुत लोग के हम देखै छी बैसै में दिक्कत भऽ रहल अछि। अगर हमरा सबके पता रहिता एहन रेस्पॉन्स भेटत तऽ हमसब रामलीला मैदान में हमसब ई प्रोग्राम करितहुँ। हमसब मैथिल समन्वय समिति के सेकेंड प्रोग्राम हमसब माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी के हमसब इन्वाइट केने रहियनि मुंबई में। ओकर मूल उद्देश्य छल जे माननीय मुख्यमंत्री जी के समक्ष मिथिला के जे बेसिक प्रॉब्लम छै ओहिसँ अवगत करेनाइ। ओ कार्यक्रम बहुत सफल रहल। हमसब मुख्यमंत्री जी के 11 सूत्री मेमोरेंडम देलियनि, जाहिमे एकटा छल अहाँके दहेज प्रथा उन्मूलन के लेल एनैक्टमेंट, और सेकेंड उनका कहलियनि जे आपने बिहार में बहुत अच्छा रोड बनाया हर जगह, फिर भी मिथिला में रोड की कमी है, ई प्रपोज केलियनि और काफ़ी हमरा ई चीज शेयर करैत काफ़ी खुशी भऽ रहल अछि। ओहि सभा के बाद, ओहि कार्यक्रम के बाद दहेज उन्मूलन कानून बिहार में आयल, जकर की फायदा संपूर्ण मैथिल के होयत। औरो हमरा काफ़ी खुशी भऽ रहल अछि जे माननीय मंत्री जी के सहयोग से और सीएम साहब के सहयोग से पिछला हफ्ता 35 टा रोड के रीडेवलपमेंट के टेंडर अहाँके पब्लिश भेलैया और हमरा उम्मीद अछि माननीय मंत्री जी के अयला के वजह से मिथिला के गांव में जे किछु और प्रॉब्लम छै रोड के लऽ कऽ, सड़क के लऽ कऽ, सेहो अहाँके बहुत जल्दी दूर भऽ जायत। और सर हमरा सेहो आश्वासन देलथि हेँ। हम ई कहऽ चाहब, इतिहास एतेक गौरवशाली रहला के बावजूद अपन वर्तमान बहुत किछु ठीक नहि अछि। कहैके लेल हमसब कहै छियै विद्यापति अयाची मिश्र के अपने संतान छी, लेकिन वर्तमान में एखनो अपना सबके बाहर जाय पड़ैया। मैथिल समन्वय समिति के मूल उद्देश्य छै मिथिलाक प्राचीन गौरव के वापस अननाइ, मिथिला के पुनर्निर्माण केनाइ, जैसे कि मैथिल कतौ जाए तो ओकरा सम्मान भेटे, अपमान नहीं हुआ पड़े। मैथिल अगर माइग्रेट करत तो अपना शर्त पर करत। एहिके लेल अपना सबके चाही जे केना मिथिला आगू बढ़े, सबके ओहिके लेल सोचऽ पड़त। दू चारि टा कार्यक्रम भेलासँ मिथिला के बहुत ज्यादा फायदा नहीं होयवला छै। जाबे तक हर मैथिल जाबे तक निश्चय नहीं करबै कि मिथिला आगू बढ़त, ताबे तक मिथिला के प्रगति नहीं भऽ सकै छै। हम सब मैथिल के I would like to call upon all the Maithils present over here just to return back the rent of the society. Mithila के कर्जा वापस करने के लिए हम सब मैथिलों को अपने मिथिला के लिए करना पड़ेगा, तभी मिथिला का पुनर्निर्माण हो सकता है। और कह चाहब, एखन जेना ईयर खत्म होयवला छै, जहन साल के अंत में अपने सब गोटे कैलकुलेशन करै छियै, सो देखै छियै जे भरि साल अपने सब कतेक इनकम केलहुँ, की अचीवमेंट अछि। ओहिना अहाँ सबके हम कहऽ चाहब, हर साल अहाँ सबके ई देखैके अछि आप लोग कितने मैथिलों को अपने गांव में रोजगार दिया, तभी मिथिला डेवलप होगा। समय कम अछि, औरो बहुत कार्यक्रम छै, औरो बहुत वक्त, औरो बहुत स्पीकर्स अपन मंतव्य रखता। वापस अहाँ सबके हम आभार प्रकट करऽ चाहै छी जे पहिल कार्यक्रम हम सब ई केलहुँ हेँ और एतेक संख्या में अहाँ सब एलियै और कार्यक्रम के सफल बनेलियै। एहिसँ हमरा सबके और मनोबल बढ़ल है। एहि कार्यक्रम से एतेक हम मैथिल समन्वय समिति एतेक ज्यादा मोटिवेटेड भऽ गेल छी जे नेक्स्ट जब प्रोग्राम वर वधु परिचय सम्मेलन के जो नेक्स्ट प्रोग्राम हैत, हम चाहब जे वापस हम मिथिला में करी और सौराठ सभा में करी और उस कार्यक्रम में हम लोग 1.5 लाख मैथिल हम लोग जाएंगे वहां पर। सौराठ सभा को पुनर्जीवित करना है। दोसर चीज हम कह चाहब, जनक नंदिनी सीता अपना सबक पहचान छथि, मिथिला के गौरव छथि। हमरा काफी खुशी भेल ई बुझि कऽ जे माननीय सांसद श्री प्रभात झा जी के ई सपना छनि जे सीता जन्मभूमि। हम ही कह चाहब, राम मंदिर को लेकर कंट्रोवर्सी है, उसको लेकर डिस्प्यूट है, लेकिन सीता जन्मभूमि को लेकर क्या डिस्प्यूट है? हम माननीय सांसद जी को मैं कहना चाहूंगा, जो आपका जो ये सपना है, आपका जो ड्रीम है सीता मंदिर, मैथिल समन्वय समिति कदम दर कदम आपके साथ कंधा मिला के सीता मंदिर बनाने के लिए पुनौरा धाम में हम लोग जाएंगे और सीता मंदिर बने उसके लिए हम लोग कोशिश करेंगे। जय मिथिला, जय मैथिली। Thank you very much.